हाँ ये धक्का मारलक ये मर्दबा। सही बात कहै छी चाची, हम सही बात कहै छी। जबे हम एलियै एलियै तबे ई भागि गेलै गोली चला के। ओ यानी कि हमर जिंदगी उजाड़ क हमर पति के हमरा से छीन क हमरा मदद करे हन, मदद करा। सोच जे पाप हमरा पे चढ़ल है, वो पाप के उतारो, वो पाप के। सही कही आई। हमरे भूते, हमरे भूते अहाँके घर वाला के ठोकर लागि गेलै। अभी दारू पी कऽ और स्पीड में गाड़ी चलाबै छलियै हन, हमरा नहि पता छलै हन की हेतै। हम जुआ खेल कऽ दिवाली में लॉटरी लऽ कऽ आबै छलियै हन, फुल दारू पीने छलियै, हमरा नहि पता चलै कि एक बेकसूर के, एक बेकसूर के आइ हमरा सब मौत भऽ जेतै, एक परिवार उजड़ जेतै। ठोकर लगला के बाद, ठोकर लगला के बाद ओ गाड़ी के हम फेंक देलहुँ। कहलियै नहि, आइ के बाद हम पैदल जाब, ई गाड़ी के नहि राखब। लेकिन ओहिमे गाड़ी के गलती नहि छलै, ई हमर छलै हन गलती। अरे गलती क्या करो, घर तो हमर उजड़ गेल, सिंगार तो हमर छिना गेल, दुनिया तो हमर अन्हार भेल। अहाँ के चंद पैसा से, चंद राशन से हमर जिंदगी कट जेतै। अहाँ के राशन से, अहाँ के मदद केला से कि हमर खोया हुआ खुशी वापस आ सकया, हमर मांग के सिंदूर वापस आ सकया, हमर पति हमरा वापस आ सकया। परिचित केला से कुछ नहीं हो जाए, परिचित केला से वो इंसान नहीं आबि जाए छै जे कि छोटा सा गलती के कारण मर जाए छै, दुनिया से चल जाए छै। अरे लोग तो ये जान हो छै। एहि बेचारी के जवाब दियो हा। अब अहाँ सब, अब अहाँ सब हमरा जे सजा देब, जे सजा देब हम सजा कुछ भुगतै लए तैयार छी। जाकर रिपोर्ट लिखाइयो। अगर इनका सजा मिलता है। अगर हम गलत इंसान रहितौं तऽ हम दोबारा नहि अयतहुँ अहाँ ओतऽ, लेकिन हम चाहै छलहुँ कि हम जे हमरा से जे एते बड़का पाप भेलै हन ओ पापके हम प्रायश्चित करी। ताहि दुआरे अहाँ पूरा समाजके बीचमे, अहाँ पूरा समाजके बीचमे हम कहै छी कि अहाँके जिंदगी भरि तक ले जे भी खर्चा लगतै हम सब जोड़ि कऽ देब। अरे ओ इंसानके तऽ हम वापस नहि आनि सकै छी जे इंसान एहि दुनियासँ चलि गेलै, बस एक छोटा सा मदद कऽ सकै छी कि पूरा जिंदगी भर तक ले भार उठावे ला तैयार छी हम। निकल जाओ हमरा अंगना से। हमरा माफ कर दियौ। निकल जाओ हमरा अंगना से, आके शकल नहीं देखे ला चाहे छी जे कि हमरा से हमर सब कुछ छीन लेला। देखो देखो, हिनका हिम्मत दियौ, हौसला बढ़ाओ, हौसला बढ़ाओ, हिम्मत दियौ, कियाकि टूटि चुकल छथिन। हमरा पता यऽ कि एक औरत के लेल ओकर पति ही सबसँ बड़का गहना, ओकर पति ही सबसँ बड़का धन, ओकर पति ही सबसँ बड़का संपत्ति होइ छै। दिवाली छठि सन के पाबनि में हमरा सब बहुत बड़ा हादसा भऽ गेल, हमरा सब बहुत बड़ा गलती भऽ गेल, जकर परिणाम हिनका जिंदगी भरि भुगतऽ पड़तै। हम ओहि आदमी के तऽ वापस नहि कऽ सकै छी, मुदा हम जिंदगी भरि, जिंदगी भरि हम पाछा नहि हटब और जे भी मदद हेतै हम पूरा मदद करब। अहाँ सबके हम बीचमे कहि रहल छी, हम अबैत रहब, राशन होय, पैसा होय, हर एक चीज जिंदगी भरि हम बीड़ा उठबै छी। चलै छी, चलै छी, अहाँ सबसँ माफी मांगै। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए अखनो भी गांव घर में दारू शराब पी कऽ ओवर स्पीड में गाड़ी लोग चलाबै छै, बेमत भऽ जाइ छै, ई नहि सोचै छै कि सामने धिया पुता एतै कि के एतै नहि एतै, और कतेको आदमी रोज ई दुर्घटना में मारल जाइ छै। जे गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। दारू शराब पी कऽ तऽ सबसँ पहिले गाड़ी घोड़ा चलेबाके नहि चाही। दारू शराब पी कऽ गाड़ी घोड़ा चलेनाइ कानूनन अपराध छै। दोसर बात, गाँव घरमे जखन भी गाड़ी चलाबू तखन बहुत स्थिरे स्थिरे गाड़ी चलेबाक चाही, आरामसँ, ताकि कोइ भी व्यक्ति आबै तऽ ओकरा बचा सकी अहाँ। पाबनि तिहारके समय छै, कतेको बच्चा बुजुर्ग सड़क पेड़ा पर घूमैत रहै छै, भीड़ भाड़ रहै छै, ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। भगवानसँ मनाबै छी कि जे हादसा एहि वीडियोमे भेलै हन एहन हादसा भगवान करे दुश्मनोके घरमे नहि होइ। केकरो घरमे नहि होइ। दर्शक बंधु, इएह संदेश के साथ दीपावली के वीडियो लऽ कऽ अपने के पास एलहुँ और फिर इएह तरहसँ और भी मोटिवेशनल ज्ञानवर्धक कहानी अपने सबके चैनल पर मिलैत रहत, तऽ अपने सब एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। वीडियो पसंद आयल हुए तऽ ज़्यादा से ज़्यादा एकरा लाइक करबै, शेयर करबै और Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।